के साग खबै नब कच्चा के भात, सुनू या ननदी बड़ा नीक लगै छै। सरसों के साग खबै नब कच्चा के भात, ऊपर से खैबै हम कच्चा मिरचाई। सरसों के साग खबै अरबा चाउर के भात, ऊपर से खेबै हम कच्चा मिरचाई। गे दाइ गे दाइ, हाली हाली साग तोड़ि लै छी, हमरा बड़ा नीक लगैत रहैया सरसों के साग आ नहि कचर के भात। आ मार आ भात आ साग धो लेबै, ऊपर से एगो मिरचाई आ एगो मुरई धो कऽ धोला कच कच कऽ कऽ खो दुनू प्राणी। हाँ, तैसे हाली हाली चलि रहल छी। किया बोलतै किया भौजी? आ आदमी बोलली कि जे खेत के कर है। ये खेत के कर है, ओइसे कोन लेना देना? ये हमरा तऽ पता ये, डर लगैया ई साग तोड़े में। पिछला साल देखले छलियै केना दुनू गोरा पकड़ायल छलियै। हाँ, कते मार मारले छलै बुढ़वा। तऽ देखलियै केना बुढ़वा के फंसा देने छलियै। आ एमरियो जे कोइ तऽ पकड़ देतै, एनाहिते करू जेना पर कसर केने छलियै। हाँ, ठीके कहै छै, अहाँके फंसा दै छै। ये हमरा के पकड़ लेतै? ये नैहरा में छलियै जे हम कुमार बार छलियै, ये सब सखी सहेली जाइ छलियै, जकरो मन तकरो उजाड़ के खेत भागि जाइ। तब तऽ अहाँ जरे छी, तब तऽ हमरा डरे नहि। तोड़ू। हाँ, हाली हाली तोड़ि लिअ। केकरा से हम केकरो से डराइ छी? कोनो बाजार खसुआ कथी कऽ लेतै? खेतै तऽ लोक सागो नहि खेतै। दूगो तोड़ि कऽ साग ला कहीं बोलतै? कोइ नहि बोलतै। हाली हाली तोड़ि लै छै। तोड़ू, हम भी अपना तोड़ै घर लाके कई दिन से कहै छलियै, दियादिन से अथी खरीद के ला दिला साग, बुझलियै? से बजर खसुआ नहि जाइ छलियै खरीदे। कहै छलियै, गे मौगी, साग ले कऽ की करबे? हम कहलियै, रुक, बजर खसुआ नहि की करबे? जाइ छी तोड़ि कऽ चोरा कऽ लिअ, मार देखै छी हमर साग। आब नहि कीन के देतै तऽ की करबै? चोरिये करके ने खैबै, बताइए। अभी साग वाला जे खेत के जे बीचे बीचे जे के कहुला के लऽ गेल हन। आय आय तोर में कते तोरी ढंगा गेलै। आय आ दोसर जे साग वाली मौगी सब जे देखै छै, आय बीच बीच में का सबटा साग उखाड़ देलक हन, सबटा साग उखाड़ देलक हन। आय आइए जे देख लो मौगी सब के उठा के बजाय देबै हम। हाँ, आ तब दस बना लेबै। बुझा बुझा, जकर नाम छलै सएह देखो, देखियौ साग तो नहीं गे गे निमधनिया, रुक तू रुक, देखलियौ हम, देखलियौ देखलियौ अगे ए। ये आदमी, ये हाली हाली तोड़ू ना। तोड़ू ना तऽ। ए, देखलियौ हम, ये देखलियौ गे सत भात। ये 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 भाग, ये भाग ना, चले ले। आय हम खरबाब नहीं। आय तू ही सब पर का चोर छा का पर का चोर छा। आय रुक रुक, ये ये भुतिया, ये भुतिया कहाँ चली, कहाँ चली गे सत भात री, कहाँ चली? सत भात री, हम देखलियौ आइ हरिया बार के हम हार पर तोड़ देबौ। हाँ, के बजर खसुआ पकड़ ले तऽ मार देतै। एना करै छै, खरी में नुका जाइ छै, ए खरिये में नुका जाइ छै। कहाँ से कोन पाप लागल एक और फटा बजर खसुआ के साथ तोड़े चले। कहाँ गए, कहाँ गए, कहाँ गए हरामजादी? हाँ, कर लेबै तऽ ओछा खरही में आकर नुका रहा, खरही में आकर ए ओहि पास, ओहि पास छोड़ दिया। जे कहि दितै तकर फटा हमरा मारि दितै, मारि दितै। जाइ छी साग भात बने। साग तोड़बी यार? हैं, और खेत में साग तोड़बी? हो लोक सब, हो दौरा, ई बुढ़वा हमरा जबरदस्ती पजियाइले है। हाँ, हाँ, बजा हो ले। लोक सब, बजा ले। हो दौरा, हो ई कर फुटा बुढ़वा हमरा जबरदस्ती पजियाइले। जबरदस्ती। हो लोक सब, दौरा, हो हो लोक सब, बजा खसा बुढ़वा हमरा संगे देखा जो तू जबरदस्ती हल्ला करैया। करे। यदि आदमी दौड़ू मारू कर फुटा के ये। आय यदि चोर आदमी दौड़ के चोर में ये। कोई नहीं एतौ, ये वाला कोई नहीं एतौ चोर में। मारू। आय नहीं आता, हल्ला करो पूरा गाँव। उल्टा ले, तू चोरी केले हन, उल्टा ले हन। मारू, दांत काटू। आय आय भुतिया भुतिया। ई बुढ़ा के मारू। जाय। समझते नहीं हमरा खाली का उदार। एक मिनट। खाली का एक मिनट। दी ई मौगी के है, ई मौगी के है भुटिया, ये भुटिया फिर फुटिया। हाय देखो। आन गाँव के छियै। तऽ साग के ने कहै छी साग खाय साग के ने खाइ खाइ ओए सुनो ना हमर बात के सुनो ना। एकरा से गलती भ गेलै हमरा बहुत से। एकरा तऽ अपना घर में रहते सब सामान रहते, साग सब्जी रहते, अपना खेत पथारी में रहते, अपन छोड़ के दोसर में जेते चोरी करे ला, आँय? तऽ हम जे शौक से पकड़ लियौ हन। अरे एकर देखी शिक्षा पकड़ लियौ। खराब अरे है। की भऽ गेलै? अरे हीरे कहले कि अपना खेत में तो बचते तो बाद में खबै। से बात नहीं, टका आवत छै। अपन दही खट्टा लगे, दोसर के दही मीठ लगे, से है मौगी के। अपन सामान बचा के रखते, तीमन तरकारी हाँ, दोसर के हमरा तऽ खेबै। बुझाय कि तू खट्टा लगैत हबी आ कोई दोसर मर्दवा ने पतिया हाय, हाय, जे मीठ लगतै से। एहन बात बोल छै? हाँ। के बेचारे पुतोहु लगता कन आँय? अपना खेत में छै साग हमरा खेत में किया? ठीक कलको, तोरा मारबे कलको। ई तऽ पकड़ के जे ने से कल बुढ़वा। हम कुछ नहीं जानी, हमरा 11,000 रुपया डनला ला, 11,000 रुपया डन। 11 रुपया के साग नहीं, 11,000 रुपया ले कौन से लेबा? एक मिनट, एक मिनट रुकना। चल हमरा कचरा, चल खरी में, चल खरी में ई बुढ़वा। बाप रे बाप, आगे से कि पीछे से? पीछे से पजिए चला ई बुढ़वा। बाप रे बाप। तब तऽ एकरा छोड़बै नहि, छोड़बै नहि। एकरा पर दफा लगेबै। ओ एगो ने, तीन तीन चार चार गो दफा लगेबै। चलो। चल थाना। 11,000 का पूरे भनहा से एकरा पर केस करेबै। हे, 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 बौआ, हे, हे।